या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा घात्री स्वाहा स्वाधा नमस्तुते। कंठ बसे माँ सरस्वती हृदय बसे महेश भूलल अक्षर जोड़ दे माँ गौरी के पुत्र गणेश। हे माता जगदम्बा, हे माता भगवती, हे ग्राम देवता डिहबार बाबा, 56 करोड़ देवता, अहिना समांग बनेने रहिए, अहिना 2 टका के उन्नति करैत रहिए हर जगह, जे एक छुबिए तो 2 आबै। सब दिना तोरा गोर लगै छै, सब दिना काम करैसँ पहिले तोरा मन्दिरमे आबिके दर्शन करै छियै, पूजा करै छियै, सिर नवाबै छियै, तकर बाद जाइ छियै। जय ग्राम देवता डिहबार, जय ई के छियै? ई तऽ लगै छै जेना वीरपुर वाली रहै। तो ई कोन हाल छै, जेना बुझि की पड़ै छै बकरी चरबै आयल छै तऽ देखै छियै कए दिनासँ पूछै लए करैत रहै छियै केना रहै छियै, केना की समाचार छै, लेकिन नहि कहै छियै। आयास घरमे छै, पूछऽ पड़तै। बड्ड बेचारीके देखैत रहै छियै हर वक्त मन खसलै। ए नहि दूरसँ नहि देखतै, रह जाइ छै। हे भगवान, हमर नसीब में तू कथी लिख देना छ, ने घरे के छै ने घाटे के छै। के बीरपुर वाली? हाँ राम खेलन जी। कहलू कि कए दिनसँ यहाँ के देखैत रहै छियै, हम एहिठिना गैरेजमे काम करै छियै, बुझलियै। हमे नित्य दिन आबै छियै एहिठिना मन्दिरमे पूजा कए कऽ दर्शन कए कऽ गोर लागि कऽ तब जाइ छी काम करै लए। यहाँके कए दिना देखै छी रास्ता देने बाट देने जाइत, लेकिन साहस नहि पुगै छलै यहाँके कुछ कही। यहाँ पहिले केहन सौँसे समाज बस्तीमे सबसँ खिलखिलाहट, सबसँ हँसी यहाँके चेहरा पर है, लेकिन यहाँके जहियासँ हम 4-5 दिनसँ देखै छियै तऽ दिमाग नहि काम करैए जे आखिरमे एते टेंशनमे यहाँ किया रहै छियै। हर वक्त चेहराके जेहन रौनक चाही तेहन यहाँके नहि देखै छी, उदास उदासपन देखैत रहै। हमर हँसी भगवाने छीन लेलकै, हमर खुशी छीन लेलकै, तऽ हम कथी करी? नहि कानू ने, ओना देखियौ आब कोइ आबै छै एना आँखिसँ लोर जाय लगतै तऽ हमरो दिल पघलि जाइ छै, बुझलियै। हम ककरो दुःख हमरा बर्दाश्त यहाँके देखैत रहै छियै ने तऽ हमरा तते तरस आबैत रहै छै, तते मामत लगैत रहैए। हे भगवान, एहन हँसनुक सौँसे टोलमे कोइ नहि रहै, तते चेहरा पर बुझि पड़ै सारा संसारके खुशी यहाँके चेहरामे रहै। आ से अखनी देखै छी ने हम इएह आखिरमे कथी लए एते टेंशन करै छी, जे होइके रहै से भए गेलै, यहाँ कथी लए बोलो से माथा पैच करैत रहै। अहाँ उठि कऽ जाउ, अहाँके फेर कोइ देखतै ने गाम समाजमे तऽ फेर हमरा लोग गलत सोचि लेतै। अहाँके हम गोर लागै छी, उठि कऽ जाउ हमरा लग। दुनियाके बात छोड़ू ने, हम यहाँके कुछो कहलहुँ एकदम जे मनुष्य छियै, मनुष्य लग नहि जेबै, यहाँके दुःख हम नहि बुझबै, हमर दुःख यहाँ नहि बुझबै, केना दुनिया संसार चलतै? अखनी तक भगवान ककरो दर्शन देलकै भए सकिए, हमही यहाँ लिए भगवान हइए, यहाँ हमरा लिए भगवान हइए। एक दोसरके नहि सुख बाँटि सकै छी तऽ दुःखो नहि बाँटि सकै छियै। भगवाने ने दुःख बाँट सकलकै तऽ आदमी कथी दुःख बाँट सकतै हमर, से कहू तऽ। यहाँ जे कानैत रहै छियै, एना जे बजै छियै ने, डायरेक्ट बुझि की पड़ै छै, छातीके तोड़ना जाइए यहाँके बोली सुनिकऽ। कते नीकसँ कतहु देखै छलियै तऽ यौ राम खेलन केना छै समाचार, कते नीकसँ यहाँ हँसै छलियै। देखै छै जहियासँ हमर घरवला मरलै ने तहियासँ हमर बेटोके दुःख, हमरो दुःख। गाम समाजमे लोक रहऽ नहि दै छै, जते जकरे दुआरि पर जाइ छै काम करै लए सएह कहै छै विधवा छै, विधवाके नजर लगै छै कहि कऽ। से तऽ यहाँके बेटो जे छै ने, अहाँ देखबे करै छै गाम समाजमे केना आदमी सब हमरा करै छै दुर्व्यवहार सब। बात तऽ ठीके कहलियै, गाम समाजके आदमी सब 2 आना भर वाला आदमी छै, आ बुझियौ 14 आना यहीं पर लगल रहैए, यहीं पर लगल यऽ। आब केकर की बिगाड़ना छै से तऽ भगवान जाने, लेकिन यहाँके बेटा कहू केहन यऽ। अखन बनेलियै कार्ड तार्ड बना देलियै अपांग वाला कार्ड? नहि, गेल छलियै गाबी सबमे बनबै लए, लेकिन नहि कोइ बना देलकै। कहलकै कि जे बना देबै तऽ ई सब तऽ कपारे पर चढ़ि जेतै। कहियो ने हमरा सबके दुखियाके भगवान दुख देने रहै छै। कहू जवानमे यहाँके घरवाला मरि गेल, अपांग बेटा पैदा केलिए, ओ सब टेंशने छियै ने, दुखे छियै ने। अखनी बेटो ये अहाँके तंदुरुस्त रहितियै तऽ बेटोके मुँह देख कऽ जेना तेना जियै छै ने लोग दुनिया संसार। नहि कानून है, नहि कानून, नहि कानून भए गेलै, नहि कानून। एकटा देखियौ हमदर्द बनि के अहाँके गोर लगै छै, हाथ जोड़ै छै, हमरा से उठि कऽ जाउ। बेकार में कोई देख लेतै तऽ फेर हमरा कलंक के पोटरी कपार पर भऽ जेतै। जाउ। कहलियै कनिया के हल्ला डला देलियै। ए छोरा रे, हँ दादा, आ की करै छी? नहि, भरि दिना मोबाइले जलाइत रहै छै। अखन तऽ सुबलियो। आ माय कतऽ गेल हौ रे? हे बुढ़बा, कथी भेल? बकरी चरबै लए गेल छै माँ। आ तोरी नाना बहिनी के चल देखाइ। हे बुढ़बा चल न तऽ, हर समय तऽ मारिते रहै छ। चल देखा दै छी, चल तऽ कतऽ छै, आब चल। आ जल जल्दी चल, आ जल्दी रे। हे बुढ़बा, हमरे मारैत रहै छै हर समय। आ चल जल्दी चल। चल न जाइ तू, देखा देबो। हर समय तऽ कोचारिते रहै छै। एहन बात नहि बजू। आरो ढेरी के के जिए ओ छोड़ दियौ। आरो चल न, कतऽ छै? हम गोर लगै छी, हमर ससुर आबै छै, प्लीज अहाँ जाउ एहिठाम से, हम गोर लगै छी भगवान के खातिर, जाउ न। जाइ छी, अपन अपन जाउ न, अपन ख्याल राखब। जाउ। आय कन्या के रह? उरे बाबू राम खेलन छलै। आ के के राम खेलन? ओहि टोला के नहि छै जे मोटरसाइकिल के काम करै छै गैरेज में, उहे छलै। आ कथी कहै छलै ओकरा तू? तऽ हम कुछो नहि कहै छलियै बाबू, हम बकरी चरबैत रहियै ने तऽ अपने एलै तऽ बात करैत रहै दुख सुख के। आ बड़ दुख सुख तू बाँटऽ लगलै। आय नहीं बाबू, तोरी नानी के आ तोरी के सबटा अथी करि देलकै, लव लव कए के बियाह करलकै, हमर बेटा के अथी करि देलकै। अरे तू हट हट, चल आय घर, चल आय घर, आय चल आय। के छलै उ? आ लव कए के बियाह करि कऽ हमर बेटा के मारि देलकै। दादा हो कथी लए मारै छै माँ को? नहि मारै न। हमर कोनो हमर इज्जत प्रतिष्ठा राखलको? इज्जत प्रतिष्ठा आ कते इज्जत छै हमर बाजार में कही तऽ? एको रति इज्जत प्रतिष्ठा राखलको? अरे माय के जल्दी लए के जा अंगना। हौ चल चल, आबै छी, चल। दादा चल घर चल, चल घर चल, उठ उठ चल, छोड़ दे बुढ़बा के, तो हम सुबह ना करैत रहै। राम खेलन बौआ। हाँ गे माय, गे माय, अहाँ मंदिर में पूजा पाठ करे ला चलि एलियै? किया हम नहि कए सकै छी पूजा? सब दिन आबै छी। सब दिन आबै? हाँ सब दिन आबै छी। हम एते दिन आबै छी अहाँके नहि देखलहुँ। यहाँ कुछ टाइम में आबै छी हम, यही टाइम में सब दिन हमरा देखबै ने, या परीक्षा लगे हुए तऽ एहि टाइम में सब दिन भेटब। एहे ओना परीक्षे लऽ के हम अहाँके कथी करू? ओना ओना तऽ बुझै छियै लोग हमरा पर विश्वास नहि करै छै, इहो पूजा पाठ। हाँ हाँ, भक्ति भाव उहे खातिर हमरा विश्वास हम बुझि नहि गेलियै होइया अहाँके मन के बात, हम बुझि जे अहाँ सनक लोग आबै छियै, हमहूँ करै छियै पूजा पाठ, करै छियै दर्शन करै। हाँ भगवान कम से कम बुद्धि दऽ दै। ठीके है। आइ एतै ने, आइ नीकसँ डाकबै। आइ आबऽ रही तोरी मायके, आइ देखा देबै। आ बकरी की भेलै? आँय ऐ बकरी की भेलै? बकरी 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 की भेलै बकरी? हमर बेटा के तऽ सोचली आ उ के रहो रम खेलना? हाँ हाँ, के रहो रम खेलना? के रहो, के रहो? ए जो ना, आ भाग भाग ना भाग। आ ई मौगिया हमरा सत्यानाश कर देलकै आ हमर 7 पीढ़ी के नाम नामो निशान मिटा देलकै। बाप रे बाप गो बाबू सब गो खून के देलकै गो गो बाबू गो सुने सुने तऽ मोम कान बहेर भए गेल गो। नहि दाना पानि घोटल जाइ छौ गो गो। दुनिया में एहन कतौ नहि देखलियै। कोने गेल कथी छै? बाप रे बाप खून के देलकै। चल ने बचा दिह। केकरा खून? बाबा फूल चोभी के मारि के बर्बाद कए देलकै ओकर ससुर। ए ओकर तऽ भागे सेहन छलै ना गो। नहि रहल एहन पुतो ओकरा भए गेलै। बेटा के आब बुढ़वा चलता बुढ़ सठले बेटा की उ ओकरा फूलचोभी ओते हम लोग बात चल ना बचा दिह। कते हम जे ओठना हेबे ओकरा जनरेटर कहियो त कोबी ताम जो पठा दे। हम जाइ छियै कहियो ओकरा। बाप गो नहीं रहल जाय गो। अरे जनरेटर अरे आबै छै आबै छै आबै छै। रुक बाबू सब गो कोई कते। हां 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 रे नैया नैया कहै छौ नैया गो बाड़ी में छै या न बाजार खसवा है फौती वाला या न मर जता आदमी तब अभी हैं। रा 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 कते गधा करे छै ने ई। अब की भेलै नहीं भेलै ओकरा एठना जेबै हम से जाल जेतै। कतऽ जाइ छी? जाइ छी हम। ए बेसी बुझै छी कथी त एगोरा मर जेतै। ओकरा देखै छियै जखनी बाजार जाइ छियै फेर ओकर नाम लेली जोहो काम से जाइ छियै सेहो खतम भए जेतै। बुझै छी तू? उ तऽ जाय दिना जाइत रहै छै ने देख लै छियै ओकरा तऽ ओहि दिन जतरे खराब भए जाइ छै। तू बुझै छी ने विधवा छै उ। विधवा छै की भए गेलै? ओहो ने औरत छियै। कोन कर्म कथी भेलै? कथी लते हल्ला करैत रही? रे जनरेटर कहलियै ई ये लो दल बड़ देना। ए कहै छौ ने हे जाइसनी चमेटा देबो ने जे मने ठंडा कर। कथी लते तू कथी नाचै छी गे? हम तोरा कहै छौ सुन अखनी फूल चोभी के मारै छै ने ओकर नाम नहि ले हमरा ल। तोरा एहि खातिर बोलेलु। देखै छी ने एलै एलै कहै छै फूल चोभी के खून करै छौ ने तऽ खून कर छै तऽ ई लोग की करतै? ओकरा ओकर नाम लै छै तू हमरा ल। एही खातिर बोलेलु तू। वही खातिर जो ने देखिए मरिए फेंक देते वो गड़बड़ बात छै। गाम के ने जाने जो सैं खा के बिसार भए गेलै हैं। ओकर तऽ मुंह ने देखै छै कुलसनी डनियाही के हम आ तकरा तू हमर नाम ना चर्चा कर कहै ल तऽ हमहूँ चाहै छी ई जे ओकर नाम चर्चा नै हमरा नाम त जाइत में जनी जाइत ओकरा मारै छै तऽ मारै छै तऽ मारै छै तऽ मारत है ने। की भेलै? जेहन कर्म केलकै फल भगवान ओहन ओकरा दै छै। सएह ठीके बात। और की करतै? नहि तऽ एते दुनिया में जे औरत छै लेकिन जमाने में एहन भए गेलै। ठीके कही। त तकरा पछाड़ी तू जाइ छी ओने सुनका भेलै बुढ़वा करै छै ठीक करै छै। किछो सुनना हेतै किछो देखना हेतै तबे बुढ़वा आएगा गुला होइ छै। ओहिना नहि छै। हमरा तऽ ससुर के काटि देतियै हम। जो पर काम कर माँ गे माँ कथी भेलौ रे? कतऽ जाइ छी? की भेलै तोरा? जाइ छी दवाइ लाबै लए। दवाइ लाबै लए जाइ छी? अंगने में रे बौआ रे बुझली धान सुखा देने छै ओकरा देखियौ आबि कऽ सुगर तुगर नहि छुपि जाय। जाइ छियौ दवाइ दोकान में दवाइ लेबै। देखिन दादा मारलको फूलि गेल छै हाथ कते बुझली। सही में गे देखी केहन मारना छौ गे। की कहब आब हमरा देखी कनि पैसो नहि छौ। बेटा रे तू टेंशन नहि ले बुझली। हमर नसीब में जे लिखल छौ तऽ हमरा भोगे पड़तै बुझली। तू अंगना में रह आ भात ऋण देने छौ खा लिअ। आ दादा कतऽ गेल छौ रे? हैं बुढ़वा बन मरै त तू देन तोरा मारलको। तू टेंशन नहि ले बेटा कथी करबी ना होइ छी। तू अंगना में रह हम जाइ छी दवाइ लए कऽ आबै छियौ। ले तो ले। दादा एतौ न तऽ कहियो गेल छै बकरी चरबै लए न तऽ कहियो घास काटै गेल छै। हेतौ? हेतै। नहि तऽ बुढ़वा बुझतै तऽ फेर मारतै बेटा रे। नहि मारतै की मारतै चल। ले तू अंगने में रहियै ला। हम अंगने में ले जाइ छी। गे my गे my बैगन गाछी में तऽ कीड़ा लागि गेलै दवाइ छीटऽ पड़तै। एकोटा तोड़ियो के जे सब लऽ के चलि जाइ छै चोरनिया सब। एना सुना ना फुलचोभी कनिया। हाँ दीदी। एना सुना ना कतऽ जाइ छ? दीदी ये जाइ छी दवाइ दोकान दवाइ लाबै लए। दवाइ? ओकरा कथी भेलै से? कुछो नहि भेलै बुढ़वा मारलकै निकन कनतै दवाइ लाबै जाइ छी। देखै नहि छै दिन फूलि गेलै आ टूटि गेलै हड्डी की भेलै क्या। इहे तऽ उहे दवाइ करबै लए जाइ छ? ठीके है। कथी लए मारै पीटै छै बुढ़वा के सनकि गेलै बुझाइ है बुढ़वा। ये ना सुना ना जा दवाइ करा लए जा। होतै दीदी। छेबे कहली चल छी छा तहिने तऽ मारतै नहि तऽ बुढ़वा पूजा करतै। आइ दवाइ किनै लए कहै पैसा दै है मरियो जेतै नहि होइ छै। हम जाइ छी बुढ़वाके कहबै कै लए गेलै दवाइ किनै लए। ए बुढ़वा एतै है ना तऽ कहिए दै छी। आ काका आ कनिया खनिया खा के दिन चलतै। आ की करबै कनिया रोड में बैसै छियै जाड़ा महीना चलियै। ये ना सुनतिहीन ना। हां जब आदमी के घाव दै छै तऽ मलहम लगेतै तऽ ठीक तऽ भइए जेतै। हमर कहै के से मतलब जब पुतौआ के मारै छियै शासन करै छियै तऽ दवाइ खिएतै ठीके भऽ जेतै। आ एहन एहन कुकर्मी सब के कि जे दवाइ खा के जे ठीक करथिन तऽ जी के कथी करतै। दुनिया में भेलै से कनिया देखलिए दवाई ले ले जाय छले चौक दिसन। हां हां दवाई ले जाय रहे। हां उहे कहलिए हम। आ ठीक छै। कथी ठीक छै? दवाई खा के तऽ उ ठीक भए जेतै। जेना एकर बेटा के खेलकै ना तहिना एकरो एक दिन खेतै। हमर बात कुछो दिमाग में घुसै छै? आ बुझ गेलियै आब दह की करब कनिया, एना छै कि आब बूढ़ वृद्धा छियै, टेढ़े नहि छै आ सब इज्जत के माटि में मिला देलकै, की करब? एकरा नहाइत रहतियै ने हम तऽ हम देखा दैतियै केना के अथी पुतहु शासन में रहै छै कहि कऽ। एकरा बुते कुछो नहि हेतै करे वाला, हम जाइ छियै। नहि कहलियै। आ की करबै कनिया, आ गाय माल तऽ नहि छियै, हर समय तऽ मारिते रहबै। ठीके है, एक दिन जेना बेटा मरलै ने तहिने मरतै इहो। आइयो कनिया तऽ हमरे आबि कऽ कहै छै, सब हमरे कहै छै, की करबै? आबै छै आइ, आ नहि हेतै तऽ आओर शासन दिअ पड़तै। आ कतहु जाइ छै तऽ हमरा पुछियो के नहि जाइ छै। बुढ़बा कते जोर से मारलकै ने, हाथ फूलि गेलै, बुझाइ छै हड्डी ने टूटि गेलै। तबे कहलियै भैया एकरा ठीक करा ले, पूरा बिगड़ि गेलै तऽ लाबि कऽ एहिठिना राखि देलकै धर्मशालामे। दोकान खुलल हेतै कि दवाई के नहि हेतै? बुझाइ छै खुलले छै जेना। पैसा तऽ कहियो नहि कहतै फूल पैसा दै छी। छै एकटा पाट पुर्जा एक जगह थौआ थक, जहिया से एकर छौड़ा एलै ने तहिया से लगै जेना बीरपुर वाली। ये बीरपुर वाली एना यौ ने के हल्ला करै छै? गे दैया गे दैया, बुझाइ वएह चिराम खेलने छी, बुझाइ इएह छी गैरेज। यानी इएह अपन दोकान छियै हमर, एहिमे रहै छियै। एना यौ ने बुझाइ देख गेलै हमरा। नहीं नहीं, एक बारी बुढ़बा देखलकै तऽ हमरा केहन मारलकै। नाम चलू या ले हला देते रहलियै, ताकि लेलकै उनटि कऽ चलि। हे रुकू ना, एना सुनू ना, हला देते रहै छियै भागल जेतै। हे छोड़ू ना हाथ, एक बारी अहाँके बात दिमाग मे नहि आबैया। सुनू ना, यहाँ कथी लए एते खिसियाल छी? हला देलहुँ ना, इएह अपन दोकान छियै। तऽ हम कथी करू? अहाँके दोकान छी। चलू ने बैठब चाय पियब। हम नहि बैठब, हमरा जा दियौ। कथी भेल अहाँके? कथी लए बड़ा जबरदस्ती छियै यौ यहाँ? हम कुछो कहै छी अहाँके खराब बात? तऽ हमरा रास्ता पर अहाँ कथी लए टोकै छी? हँ से ने की भेल रहै? 4-5 दिन से अहाँके नहि देखलहुँ, एहि दने जाइत आबै। अहाँके देखनाइयो कोन जरूरत छै? अहाँके हम के छी जे अहाँ देखबै नहि देखबै? हमर चिंता करैके अहाँके कोन जरूरत? एकटा हम दर्द बुझू ने हमरा। हे हटू, एकटा सुनू, हे हटू ने भाय, बात बुझू ने। हमरा एते दिन लागी नहि पसंद पड़ै छै, बुझलियै? हे एना सुनू ने, कहै छी अहाँ तऽ बड़ा हड़बड़ करै छी। कनि एना जाउ हमरा लग, हम कहै छी ने। यौ ने तऽ केहन आदमी छै देखी तऽ, भलाइ करै लए जाइ छियै तऽ भलाइ नहि धारै छै हमरा। बेचारीके सौंसे देह देखलियै जेना मारना पीटना रहै, बोखार तोखार लगल रहै, की भेल रहै? हे फोन नंबर हमर यऽ नहीं हला, फोन करब। नीक नहि नीक लगै छै, जाउ हे बाय। छोड़ि दै छियै दोकान, दोकान बन्द कए कऽ जाइ छियै। आइ जाइ छियै ओकरा ओने ओकरे घर दिसन जेबै। पूरा बादमे सब लोग लार अटिया कऽ पजिया कऽ बान्हि लेलकै, आब हमरे टा रहि गेलै। असगरुआ लोग छियै, जल्दी जल्दी पजिया कऽ आ टाल लगा लेबै ने तऽ टेंशने दूर भऽ जेतै। आब हमर अपन बेटाके कतहु पढ़ै लए तऽ दिअ पड़तै, छौड़ाके भविष्य तऽ सोचऽ पड़तै। छौड़ाके कतऽसँ पढ़ेबै? नहि हेतै जने बनि दए कऽ छौड़ाके पढ़बऽ पड़तै। छौड़ाके नहि पढ़ेबै तऽ छौड़ाके भविष्य खराब भऽ जेतै। एना रुसना कतऽ खाना होतै कि नहि हेतै कोनो पता छै। ये वीरपुर भाई यौ ने तऽ बैठू ने। यौ ने अहाँके कहै छी, यहाँ डराइ छियै कथी लए? हम बाघ छियै अहाँके खा जा। हे हम अहाँके गोर लगै छी, अहाँ जाउ हमरा लग से जाउ। हमरा नहि गोर लगू, हमरा कथी लए अहाँ गोर लगबै से कहू तऽ? हम अहाँके कथी करै लए चाहै छी? अहाँके मनमे कथी हमरा सर समाजमे नहि रहऽ दै के? कुछो नहि, यहाँ इएह जियैके अधिकार अहाँके दै छी। यौ ने देखा एहिठिना बैठू, यहाँ एहि पर बैठू तप्पा जिया। कहै छै हमहूँ लार उगै छलियै, अल्हू कहै छलै बुढ़बा जे झाँपि दिहे एकटा बोझ लाबि कऽ, अल्हू गाछ रोपि देलकै। बैठू कहै छी। कथी कहै छी अहाँ यौ? बैठू ने, अहाँ कहै छी हम की कहब अहाँके? कहियो हम खराब बात कहलहुँ? आओर लिए लार बैठू। छोड़ि दियौ, हम ओतऽ बैसै छी। कथी कहै छी जल्दी कहू, आ फेर हमरा ओहि दिनका जकाँ देखतै तऽ फेर हमरा बुढ़बा मारतै। ओहि दिना बड़ी खिसियाल जाइ छलियै, मन नीक भेल? हँ ठीके छै। अहाँ कथी लए हमर फिकर करै छी यौ? फिकर हे कहै छी हम अहाँके देखै छियै ने, हमरा दिलमे कुछ कुछ हुअ लगै छै। यहाँ बाते नहि बुझै छियै। हमरा यहाँ के दुख नहीं बर्दाश्त होइ छै। एकटा बात कहू तऽ गाम समाज में हमरा लोग देखै छै तऽ कहै छै सगुन बिगड़ गेल, अहाँ कथी लए हमरा लाबै छियै? यहाँ के हम देख के कतौ बहरै छियै, हमरा से कोन लोभ लालच यऽ? यहाँ के हम देख के कतौ काम करैत रहै छियै, अहाँ के हमरो हमरा देख के झरकी उठैया, हमरा बुझै नहि छी। अहाँ चाहै छी जे शहर समाज में नहि कमा के खा? भगवान हमरा ओ मन में नहि छै ओ भाव। हमरा हमरा यहाँ प्रति एते ममता एते दया छै ने, यहाँ एते चीज लक्ष्मीनिया लोग ने कुलक्ष्मी कहैया। यहाँ के देख लै छियै हम जाहि दिना ताहि दिना हमरा कते व्यापार होइ छै जानै छियै? ठामे डबल लगा कऽ दोबर होइ छै। एक बार जे कमबै छियै 1000 तऽ 2000 कमै छियै ओहि दिना। हम तऽ कहै लए कथी चाहै छी हमरा से कहबै, लेकिन एहिठाम से निकलू जल्दी, कोइ देख जेतै तऽ फेर हमरा कोइ नहि देखतै। यहाँ लार पजियाबै छियै, हमे उघै छियै जेना। कहलहुँ कि से यहाँके बुढ़वा बड़े मारैया ने। हाँ कथी भेलै ओकरा? नहि कुछ आब ससुर छै तऽ ओकर ओते फर्ज छेबे केलै, गलती करबै तऽ मारबे पीटबे करतै ने। ओकरा यहाँ कहै के ने छियै से बाबूजी हमर कोन गलती, यहाँ कोन गलती करै छी से हमरा कहू तऽ। यहाँ गलती करे वाला। अरे बाप रे बाप, फरी फूल चोभी देखी एहे। तब कहै छै ने जे घरवाला जहियासँ मरलै एकरा तहिया तऽ से एकरा देखै छियै हम कोनो फील्डे नहि छै एको रत्ती जे मतलब घरवाला मरि गेलियै कि केना। जहेँ जाइ छै तहेँ छौड़ाके कमी ने एकरा। बाप रे बाप, आइ आइ नहि छोड़बै, जाइ छियै टोल पर जाइ छियै सबके बोला के ई बातके हम धए कऽ अनघोल मचा देबै एकर। यहाँ एते हमरा से कथी लए डरै छियै से कहू तऽ? यहाँके अपन जिंदगी जियैके अधिकार नहि छै? यहाँके अखनिए मन हारि गेल, अधो उमर कटल यहाँके। जते भगवान आइकाल्हि आदमीके औरदा देने रहै छै ओतनो अधो जियलियै। यहाँ शुरुआते यहाँके भेल यऽ। अखनिए चाहै छियै हम खतम कए दी अपन जीवन, अपन लाइफ खतम कए दी। यहाँ चाहबै तऽ दोसरो शादी कए सकै छियै। कथी बजलियै? दोसर घर हँसल खुसल फेर घर बसा सकै। अहाँ एहन बात नहि बाजू बुझलियै? से नहि कहलहुँ, बजैके मौका देने छी तऽ जेहन से नहि बाजू, कपार पर चढ़ि कऽ तांडव नहि करू। हे भगवान, हम से नहि कहलहुँ। यहाँके मतलब एकटा उदाहरण तौर पर देखेलहुँ। भगवान हमरा कोनो बेटा नहि देने छै, वएह बेटा लए कऽ जिंदगी बेस गारि लेबै हम। भगवान करे वही बेटा लए कऽ बेस गारि दिया अलग बात छै, लेकिन यहाँ हँसी खुशी से जीवन कथी लए यहाँ दुखायल रहै छै? और हम कुछो छै अपना फैमिली में, अपना फैमिली में ठीक छै बुझलियै? अहाँ हमर फिकर नहि करू, अहाँ जाउ चुपचाप। यहाँ अपने फैमिली में रहू, हम नहि यहाँ के कुछो कह, लेकिन हँसी खुशी से रहू ने यार। ओना एक करै छै ने हम देखै छी ने कसम, हम हँसी खुशी रहू या दुखी में रहू, अहाँके फरक कथी लए पड़ैया? बहुत फरक पड़ै छै। कथी लए फरक? अहाँ छियै के हमर से फरक पड़ैया? या ना तू या ना। चुप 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 चुप। हेबे देखी तोरे पुतोह के खेला देखियो तऽ। अरे के छियै रे? हेबे देखियो की आहा, अरे बाप रे बाप। चलो चलो केहन दोग में बैठ के की भगवान के जिंदगी एहन देलकै तऽ कथी ककरा जिंदगी में दुख? या ना तो या देखी की कथी होय? आ की होय? की होय? ला ला पकड़ ना रोगा भागे ना। अखनी नहीं कोनो कथी ला हमरा और के मारै छी? एतऽ की होय छलै? के बात कहै छलियै हम? कहाँ कुछो कहै छलियै एकरा? नहि मारियौ, ई उर्री एगो दादा गो केस पकड़, केस पकड़ तू, केस पकड़ बढ़िया केस। सुन हे अगे रामचंद्र भैया करके तब दुआर पे लगा पकड़ के चल दा। चल ओतै कते की कते दुनू टा के चल ना यार। छोड़ दे नहीं भाई, सुधर जेते, छोड़ न दियो। अरे लाग गेल चोट, छोड़ दियो तू। चल अरे लाग गेल चोट बड़ी ठोक ठोक। ओतने बाकी और लागते छो। चलो बा बाबू अगर कोनो गलती नहीं छै छोड़ देथिन। तू चुप रह। एकरा याद आबै छ बड़ा ओइ दिन का याद आबै छ बानन ठीक से आगे गोर लागे छै अगर कोई गलती नहीं छै। हटाउ न गोर या फो ए बेसी ना भाव भाव नहीं कर जा तो निकल। ए ओकरा के सेक न लाजो नहीं। अरे बाण नहीं बाण बाण उल्टा बाण बना देबो। गलती गोर लगै छियै हमर गलती है, हमर गलती है, समाज के गलती है। आय छोड़ा नु के नहीं तो बाप को जो ना तू आया तू हम दियो बोलाओ ना ओकरा की जे ये माय बचा दियो ना। मार छथिन न ओकर गलती नहीं। वरना जा वरना हमर इज्जत बचा दे बचा दे गाम का तो सत्यानाश क्या दन छी ओकर कोनो जानी जात छी तोही जा ओकर गलती नहीं छौ नीके बेजा बात समझाबै नीके बेजा तोरा सब नीक बेजा तखने निकालबो मारी अपन पान हमर जान पानी ना मांग जा तू सब चीज मांग के कथि मुंह ताके रामचंद्र भैया कोन छौ हां ओकरो खबर कान वएह कहने छै पकड़ के लाई आते आते हेते जे हेते हमरो के सामने में आई अगो बाबू गो छोड़ दियो न छोड़ दियो ई कथि छै ई केन अरे दहिना दहिना ए ये जनरेटर ये रुकू ना ई के तोर साई छियौ आइ जकरा तू बचबै छ आइ त बचबै छ कहले तू एकरा गे तू त गाम के सत्यानाश कर देली गे खलकरी एकरे खातिर साइकिल खेला एकरे खातिर आइ उ कुछो ने गंज बेकसूर तू बचबै छ कुछो ने तोरा से बात कैले करै छलो आइ कैले बात करै छलो सोझा में नहीं और हम मजाक अगो बाबू गो बाबू गो कान का दिन उखाड़ै छी गो ए ले त अइला ककरा बान्हुआ ए खेला करी के मानू करी के आ गए त ए खेला करी के गौ बाबू बाबू कान में दांत गाड़ दे गौ। अरे तोरी को ई त हमर माँ का बात छी और के सब ना की करे छै ए तोरी को अगो बाबू गो मार चिन्नी खा मार नाम ये नाम घिना मान मान मारना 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 अगो बाबू गो निकल छोड़ दे आपने मारी आपने मार मार बाबू की भेलो माँ गे गे की भेलो गे कथि नाम घिना के राख दे नाम घिना के राख दे नहीं नहीं मारे माँ का मर गए मार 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 मारना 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 तोहर माय के केना के नहीं मारतो आइ ओहन ओहन कामे करछु करतूते करछु ओहने ई कोला से एने मारे ना ई कोला से नगर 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 ई गिने तो ई गाम से मार ए ये त बात सुन लो काका एकरा निकाल दो घर से नहीं त समाज में रह नहीं यो एकटा काम भैया कोना गेले भैया के बला के लावा दिया बोला ना बोला के लावा दिया भैया कोना से रुको पहले बनना ओकरा भागा नहीं दाब कोनो भाग नहीं जाए हेते हेते आ लाठी तरह दियो ए ए ए को दे मुंह से बाहर निकल जाबा दे हमरा भैया के बोला कोना गेल सरकारी ने आ जनरेटरा अरे जनरेटरा जल्दी बनाना रे ई एकरा तू मैं केना कहै छी कहि ने मरि जतो निर्लज्जिया के कहि ने एकर लाज जे नहीं भेलै बेटा के मुंह नहीं देखै है आ दोसर छोरा मुसा के मुंह देखै है बाबू हमको गलती नहीं केना छियै हमर इज्जत इज्जत हमर इज्जत माइक में मिला देलको हमर इज्जत माइक में मिला देलको दैते रहे न मार दही न की भेलै रे कता हम बाजार जाइ हमरा अरे सुन कता जाइ छी तोरी के बाजार जाइ छै रे हेलमेट तेलमेट खोल की भेलो से की भेलो पता या तोर को भेलै की रे पर बड़ी मानसी के पकड़न छै यार मानसी कोन भाषा बजै चली ने पहले मानसी के पकड़िया बाबू हम कोनो गलती नहीं केना कोनो गलती केना कथि लग रहा मार दे कथि लग रहा पकड़ ए कल मार मारे की कथि लग रहा से पहले समाज के पूरा टोल के घिना के राख देलकै की भेलै से के छै उ थोड़ा के छलै खेत में उ एकर नाम ले छी लोग में जाके बैठल भेलै की से भेलै की से कह न तू अरे बाबू गो एकरा कथि नहीं मारेला भेलै की से कह आज हम कोनो गलती नहीं केना रहन रे बजा दही न हम कोनो गलती नहीं सुनता कथि आ देखता कथि सुनो तो कथि कहै छियै सही में गड़बड़ छ ई खलाकरी त सही में गड़बड़ छ ओकर दुख देख के हम बर्दाश्त नहीं भेल ओकरा कहलिए तू सौंसे दुनिया के ठिका लेने छी एगो बियाह के लिए समझावे ले एकटा तू बुझै छी ने एकटा विधवा औरत छै नहीं कोनो बात नहीं गाम समाज में गड़बड़ नहीं होना चाहिए कोनो गड़बड़ आइ 3 पुस्ता से हमरा समाज में एहन भांज नहीं भेल लेकिन उ घटना घटेलकै ओकर व्यवहार पर रुक रुक बरुक तोहर एहन करतूत भेला ना मारी ना बेदरा आदमी ना मारी ना ओकर कोनो कसूर नहीं छै हमर बेटा के नहीं ओकर कोनो कसूर नहीं छै रे देखै छी ए ओइ ओकर कोनो कसूर नहीं छै जेने माय तहने बेटा हेतै गो नहीं नहीं से बात नहीं छै हमर बेटा के कोनो गलती नहीं छै हमर बेटा के नहीं मारू हमरा मार दिया हमर चीर देबो ना सुन ए गाम में ई न करतूत कहियो भेल रहे आ न कहियो भेल छै आ न हेतै। ताहि दुआरे एहन एहन करतूत से एहन एहन महिला रहतै त टोल समाज के इज्जत प्रतिष्ठा सब बेच बिकन के खाइ छै। चीज कहलिए भैया अभी की करतै आ एकरा एकरा की कहै छै करखा चून लगा के आ पूरा दुनिया पूरा टोल समाज में एकरा घुमेबै। चप्पल के माला ला, चप्पल के माला बना, चप्पल के बनाना छै बनाना छी। हम त कहलो गधा के लाबती एकटा ला ला लगा दोनों के काम से निकाल गधा के लाता। हमर हमर इज्जत माइट में मिला देलको बुआ ई। ताहि दुआरे तोहर इज्जत तक पूरा गाम के नहीं इज्जत, कोनो एके गोले के इज्जत प्रतिष्ठा छै। हमरा हमरा बुझ की पड़ैया जे ये गाम समाज में एहि मोहल्ला में जते भी आदमी छै सब ओहि महिला पर लागि गेल छै। पूरा एहि महिला के साथ में अत्याचार भए रहल छै। हमरा दुनू गोटे के तऽ कोनो सम्बन्ध नहि छै, लेकिन कथी भला भला कर छी कहां लेलिए ये धन्यटार। हां आया आया रे रे उठ अरे बाप नहीं जाऊ अरे नहीं जाऊ बांधत छै भैया उल्टा खोल खोल ओकरा खोल ओकरा खोल खोल ई 10 गोला बीच में आ खोल भी त भाई घर वाला मर गेला, ससुर छै बेटा छै एहन तकरा गाम गाम समाज गोर लगै छै। कोनो बात व्यवस्था नहीं छै, हमरा छोड़ दे, इज्जत प्रतिष्ठा नहीं बेच हमर इज्जत प्रतिष्ठा इज्जत छ बड़ी टा के जते हमर इज्जत हेतै टोल में नहीं हेतै सब तोरो के आबत रहै छै। ना करती आ इज्जत रहिए त ना गैरेज में अतर अतर पकड़ा नहीं बना दे ओकर संगिल वाला दुश्मनी अग्नि औसले छी। अरे लड़ते गेल रे मोटरसाइकिल ला करी लरम कर गाम के बात एगो बा कु जगह में मारे जो रे रे पिन्हा रे पिन्हा। ए भैया एना सुनती न ई पिन्हते त ओते काम नहीं करते बुझलखिन। ई पिन्हते जे करतूत केलकै से पिन्हते ना। चल तू पिन्हा। हां ओ खेला करी के बोला चल पिन्हा रे राम खेलन कत एली कत फंस गेली रे बाबू। ए खेला करी के पिन्हावा ना जल्दी पिन्हे बे तोरा देख देख टोलो में लोग बिगड़ छै। बाप बाप नहीं होते कर नहीं नहीं केना नहीं हेतै जल्दी करो जल्दी करो जल्दी करो जल्दी पिना पिनावा जल्दी। ए देरी कथिक छै देरी चुपचाप पिनेबी के निकाल दियो ई समाज से। जल्दी पिना ना। हां दही हां आ भेलै ना निकाल दोनों के निकाल दोनों के निकाल ए दोनों के निकाल उठ चल उठ चलो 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 घुमाओ चलो बस बहुत भए गेलो तोरा सबके अत्याचार बुझली ना। तोरा के देखैत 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 बर्दाश्त सब फाइल भए गेलो। हां अरे वाह रे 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 ए रे कतऽ ल जाइ छै हमरा कतऽ ले के जाइ छै सुनू ना। रे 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 एना सुन ना सुन ना सुन हम पकड़ा दे ओकरा एना सुन कहै छै कतऽ ने भेटलै कथी ल ओकरा पछाड़ी दलबड़ दै छै तोरा के पकड़ के लाबती ओकरा को ककरा पकड़ के लाबती ओए दुनू टा को। अरे उ त काल छले जे दुनू चलि गेलै न त ओहो यदि घुरि के एहिठिना राखती आ ओहो जे घुरि घुरि आबिती ओहिठिना त आइ त चारिये गोड़ा आब 10 घर बुझली 4 गाम हल्ला हेतियो तब बुढ़वा के इज्जत प्रतिष्ठा रहितिए किछो। अखन 4 गाम हल्ला नहीं भेल हेतै। ठीके कहली ओ बात त ठीक लोग गेल हेतै। ए चुप त हेर लगल लोग नहीं गेल जत गेलै न जात है। ए उ रहतियो न गे आ उ बिगड़ले छलो और बिगाड़ के गाम के ओकरा देखसी और खराब हेतिए। आब येतै न तब सोचल आब त घुरि के येतै नै नहीं येतै जत रहतै जत जते जते त मरै कटे के तैने लगल छै। बाबा तोहू टेंशन नै ले हिला देलकै मौगी। ठीक कहलकै कहलियौ न तोरा तू टेंशन नै ले करती। आब वा केना के टेंशन नै हेतै आ उ बच्चा के की करबै दगी धक्का नै छै। सही बात छै। जा बौआ अथी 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 या तोरे बौआ जाओ तोरा पास जमीन जायदाद छौ। हां सबटा तू की कर एकरा नाम क्या दे आ ई जी लेते आ ठीक छै बुझली ना। आ तोहा जे छै तोरा जे भी करऽ पड़तै से हमरा को नगर समाज छियै ने टोल में जे तोरा बितला के बाद में एकरो दुख नहीं हेतै। अखनी तबो तू 10-15 साल जी लेबही तू एक रति टेंशन ले हमरा के की करबै। ई बच्चा जब तक नमहर हेतै सब चीज अकर जमीन जायदाद घर द्वार सब अकर नाम हेतै। आब उ रहतियै त ओ एकटा काले रहे आ काल्हि बना के तो भागि जैतियै। तब भाग गेलै ओइसे नीक पहिले भाग गेलै। तोरो कपार पर से एकटा जपाल चलि गेलै ओ नीके बुझल। हरदम पहरा कर रही। ए छोरा की कहै छै छोरा त समाज में छै ने होकर एकरा पढ़ावा लिखावा कते खाने छै बेकरा। ठीक छै एकरा पढ़ावा लिखावा नै कान नै कान कोनो विभाग में ले ले चुप चुप पढ़ लेते अपन विभाग नै कान बुआ रे नै टेंशन ले चलू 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 नै टेंशन ले हमरे अंगना में रे हमरे अंगना में रे। और यदि यदि कोनो आफत करो तो हमरा तू बोलाबिह न आ एते बुआ तू एकदम सहारा ले ले जो नै कान बुआ रे हमरे अंगना में तू खया पिया। एते बुआ आ चल बुआ अंगना चल की करबी। एहन बात यहाँ बेटा के बात करै छी उ यहाँ टा के बेटा नहीं छियै हमरो बेटा छियै जाने एना नहीं मन छोट करू ना। सोच सोच के परेशान होइ छियै हम। के रोकते हमर यहाँ के बेटा के के रोक सकते से कहू त? वएह कहै छी गाम समाज रोकते बुढ़बा छै से कोई नहीं रोकते आ रोकते तो ओकर कोन दुख के दवाई नहीं छै कोन दुख के इलाज नहीं छै से बात यहाँ कहू त? यहाँ छै ने ओकर my. हाँ आब हम भेलियै ने ओकर बाप अपन जान से अपन सीना से लगा के यहाँ का बेटा के राखबै हम। और एकटा गप बुझि लिअ कथी आइ दिन से टेंशन कपार पर से हटा लिअ। यहाँ खातिर पूरा दुनिया ई समाज ने छियै। हाँ ई 10 घर 15 घर समाज छै पूरा एहि दुनिया से लड़ि के नहि हम यहाँ का खातिर हम अपन जे करऽ पड़े ओहि बच्चाके यहाँ प्रिय छियै यहाँ के बच्चा प्रिय यऽ यहाँ हमर सब कुछ छियै यहाँ खातिर हम एहि दुनिया से लड़ि सकै छियै। चलू जुलुम के बात छै ई सब। कथी जुलुम के बात छै? भेलै ने गो गाम में एहन चीज सब नहीं देखने रहियै तेहन चीज सब देखै छियै। तोहर जन्मे कते दिन के छै? एकेटा गाम में है जे से बात नहीं छै लेकिन हाँ सजाइयो तो ओकरा ओहिने भेटल। हाँ लेकिन सजाय तऽ देना छियै। रहले बुढ़वा के बुढ़वा के दुख छै या ओ बच्चा के दुख छै वएह बुढ़वा के छै। जे बात करै ले बैठल छै से बात करतै कि नहि? वएह बात कहलियै ना तऽ केना छै काका तऽ की करै ले तू चाहै छ? आ गढ़ी गढ़ी तोरा आरू गन बुआ वएह कहलियो जे बच्चा छै उ केना रहतै। कथी बोले तोरा बड़ त मातार जतौ रे माता त कता गेलो कता गेलो की कहबो तोहर मातार के बात चुप छौड़ा नै त कहला मातार मातार माता त तेहन सूरजगर छलो न बा जे तोरा त बुझी त की कहबो ले चुप चुप नै काम। बच्चा कोन गलती छै बुढ़बो के दर्द छै दुखे छै बला बात छै। आ जुब ना बुआ जुब ना गड्डी लगा चुप बुआ रे नुनू चुप नै कान एते माँ एते बड़ ए माँ कहलो असंतुष्टि कहलो मन कहलो भरै छै नै एते ओकर माँ की करबै बच्चा छी कानै छै त नै कान नै कान एते नुनू नै कान नै कान मम्मी एते नै कान नै कान। काका तोरा टेंशन तू नै ले गाम समाज में ककरो भगबै नै छै बसा के राखै छै भागे वाला भागियो जाइ छै। जना आब तोरा तऽ दुख पड़िए गेल जे बेटा तऽ जानि के भगवान छीनिए लगा पुतो घरे से निकलि गेल। आब उ केना बच्चा रहतै की रहतै ओकरा पढ़बै लए जब तक जीबह तब तक तू ओकरा प्रतिपालन कर बुझले ना। ठीक छै बौआ तोरा आरू के जे निर्णय कर देबही वएह में हम खुश रहब। तोरा ओहो दिन कहने रहियह जे ई जते जे छै से तोहर जमीन जायदाद सब ओकर नाम कए दह आ तोरा यदि मरि हरि जेबह न तऽ उ ताबे कने नम्हरो भए जेतै नम्हर भए जेतै भोज काज कए के अगर विवाह शादी हमरो आरके कए देबै। बहुत बात छै रुसना नाम तू कर देबह ने दादा तऽ रुसना जे जिंदा रहि गेलै ने तऽ हमरो के समाज में भाईजी आर के छै ने जे करऽ पड़तै। आइ कहलियै कि हॉस्टल में रखा दियौ पढ़ै ले बुझलही दूटा कामो के कए देतऽ सेहो बात बात तऽ से छै एक लोटा पानि लाबि दे तऽ भनसा कर दे तोरे अंगना में कए दिन जाके खेतऽ। बहुत बात छै सही बात। मान ले चाय तू एक गिलास पिया देबह लेकिन सब दिन खाना बना के तऽ नहि खिया एठना बैठल छै गो बाबू सब। कथी भेलै कथी भेलै? बगल में रहै छै कनिया आ उ राम खेलना दुनू टा आबै छै बियाह कए लेना छै बियाह कए लेना छै तऽ भाना तऽ कए लेना छै आता की करल आबै छै अनोना खाइ आबै छै एठना की रहि गेल छै ओकर गो केन गेलियै हैया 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 छै सबके सब। आब कोन धन संपत्ति तऽ बचि गेल छै आइ कथी कर लेलियै तऽ मुठा अरे कतऽ जाइ छै तू रे रे हैया ले नै कान बुआ तू नै कान बेटा रे तू नै कान तू नहीं कहिए हमर बाप नहीं छले बाप के वाला बाप छौ तोहर। नहीं रहबो हम अंगना में गे कहै छै कते रे रे चलो त बैठ कोई न रहलो तोहर ई my या बाप माया अथी से करू ओना जबरदस्ती न करू ना। कहै छौ कहै छौ तू कोने देखियो रे क्या लेलही त क्या लेलही। हां बच्चा के लेकिन कोनो कानून में लिखल छै कानून में लिखल छै बाप नहीं छै जकरा my के बच्चा छी my के बच्चा की कहै छी हमरा नहीं पढ़ा दादा दादी संपत्ति के ओइ दिन का जोका दे में भिरै छी कहै छौ बाबर फूल समाज लोग के बीच में हाथ लगबे कोशिश न कर बनल गिरी बनल गिरी आ जनमल बेटा की कम छी तू की कमै छी से कमै छी राम खेलना रे जकरा तू बांध के एठना पिटली से राम खेलना नहीं छै हमरा अरे वीडियो भए गेलै ई वीडियो वीडियो सब परमिशन लए के छै कोर्ट मैरिज बियाह के लिए अदालत में जो ना की करे ले अपन बेटा ले ले छै अपन बेटा ले ले रोक ले त हमरा बेटा का हमरा देख लेबै एक हाथ हमरा कानून जल्दी गायब दही तू की भा पड़ै छै कथी सुन हमरा कानून में पड़तै त 1 2 3 अखनी लए के जेबै देखिए ना माला बारे बा चल बेटा रे ए कतौ न जेतै एकरा कतौ जेतै कहै छी भाईजी रे तू सुन सुन तू भाईजी सुन चुपचाप दए दियो बच्चा तू चुपचाप रखै छ देख तोरा कहै छियौ तोहर घर वाला मरि गेल तू दोसर घर वाला केलह ओहो मरि जेता तेसर घर में तत तत भेल घुरतै भैया मरि जेतै त ओहो मरि जेतै मरि जेतै त सारा राज ओकर रहतै बियाह केलकै न ई तोर खेला एकरा ला जाके कोन काम जनमल बेटा चाहिए जनमे के छै हम जनमे छै हम अपन बेटा के ले के छै तू दोसर के ताक ले ना दोसर संग जो ना त कैलो ओकरा ताकै छै कोनो नाता न जब समाज हमर दुखे न बुझलक एकटा विधवा के दुखे न बुझलक त कथि का समाज हम त समाज से कहै छी कि चूड़ी पिन लिया साड़ी पिन लिया गाल के हाथ के बैस रहो तू बेटा के दुख बुझलह जे दोसर संग बियाह केलह ई हमर कहानी बुझलक जे हम एकरा बेटा लख नहीं कहानी बुझते हमरो के नियम परंपरा से आबि रहल छै जे घर वाला मरे छै कथि के नियम उ तकर बाद बियाह नहीं करै जिंदगी भर विधवा बन के रह हमरो के नियम छै परंपरा से नियम हमरा गांव में एहन बात छोड़ दियो अपन काम कर तीनों युग में कि चारों युग में बेटा सब मेरा के हालत केलकै तोरा गलत करे ए हमर बेटा चुपचाप जा भाई अखरा दे मने बीबी कथी के पोता कथी के पोता जखिन में मर लिया हमर घर वाला मरलै कोनो समाज हमरा आना कथी के पोता कथी के पुता ई नटिन छौ ई काली सब के खा जेतौ ई काली अरे रुसना आ काली ले ले जोरे काली ले खा जेतौ काली बाबा काले छौ अरे अरे पकड़ के लाना पकड़ के ए जीने सुनत ना पकड़ ना छोड़ दो हिम्मत भेलैया ले जा दोत न कैलो अथी कर छी घुरा ओकरा लइयो जदि जेतै त कहियो ओकरा बाप कहतै ओकरा उ जे छै से आधार कार्ड आ प्रमाण पत्र बना देतै के बना देतै ओकरा जमीन में हिस्सा लेतै घुर के ओहो छोड़ा हिठ ना अपना के गौआ से शहर जमीन करा के छोड़ा के सारा चीज हां ठीक छै बियाह केलकै तू जा अपन 4 टा करब 5 टा करब देखै तू की की करे छै जा बच्चा के लए के चलि जेतै आसान से हमहूँ चलि देलियै तू टेंशन नहीं ले हम ओहि गाम के छियै छोड़ निके रामचंद्र भैया कल टेंशन नहीं ले तू जा देना राम खेलना की की करे छै देखबे चल। नमस्कार हम राम खेलन। नमस्कार हम फुलचोभी। नमस्कार हम दस। ई वीडियो ये हम सब बनेलू है एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबेटा करबै। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंट में जानकारी कए देबै।